देख देख याय कैला एना भऽ गेलै, कैला एना भऽ गेल छी? हम कहलियै बे फेर हम मारला चलि अली। अखनी नहि मारबौ एनिया। हाँ, कथी भेलै? ओहि दिना नहि टिकटॉक रे कथू पैच कऽ धऽ देलियै। हँ। हाँ। से वायरल भऽ गेलै यै। वायरल भऽ गेलै? हाँ, सब गोरा लाइक केने है। कहै छी कथी अहाँके? कथी? टिकटॉक ने नाम चलबा के लागी। हाँ। अहाँ छी एतनी टा के, हाँ। हम छी एते टा के, दुनू आदमी जे वीडियो बना तऽ जाय जाय भऽ जेतै, वायरल के वायरल, दुनू आदमी वायरल। हट! वीडियो बनबी झूठे। कथी बचलियै? कहलियै। नहि, नहि बनेबै। नहि, हम नहि बनबै छी। फांसी लगा कऽ मारि देबा। कैला ने बनेबे? उ बना के कथी हेतै? अरे वायरल होबा के लागी लोग की की नहीं करी है। हाँ। कत कत कोन कोन करम कऽ कऽ वायरल करी है। हमरा ओ सब पसंद नहीं है। हैं? कथी बजले? नहीं पसंद है? हम वायरल होबो आ तोरा कराबो पड़तो। हाँ। तऽ तोहू बन। हाँ, बनेबै। करबही ना? हाँ। करबही ना? हाँ। चल, पाछा में तो डांस कर। हाँ। हमें ना मोबाइल छुपा करने। ठीक है। हाँ, डांस कर बढ़िया सा। गीत गा। यारे छोटे छोटे सैया के छोटे पजनिया, मोछ लगाई जना कुम्हर बनिया, छोटे रुक कैला गेलियै? कथी? रुक कैला गेलियै ये? रुक कैला करै गेलियै? छी। आँय? करै छी। कर बढ़िया सा। आ झिम झिम नाचै साई गे, पकड़ई हमर बाई गे, पकड़ू ना। आ झिम झिम नाचै साई गे, कहीं के टिकटॉको बनवा के ढंग नहीं है। तऽ कहै छै अपने पकड़ै ले। एना का पकड़ ले, फिर ढुमक ढुमक के नाच। आ छम छम नाचै साई गे, पकड़ई हमर बाई गे। आब एकरा जे पोस्ट करबा हाँ। तऽ बुझै भैर भए गेल। हाँ। अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छी। आये माय। कथी भेलै? कथी करै छियै दुनू कोइ? कथी करै छै? तमस्सा लगबै छी, टिक टाक बनबै छै, टिक टाक। हम दुनू गोरा जे टिक टाक बना कऽ धरबै ने तऽ वायरल होइ छै पूरा दुनियामे, कहतै कहि दैया के छोटका परदवा के केहन मोटका घरवाली, ताहि दुआरे। आइ आइ। हाँ। आ विदेश में जब बेटा देखत तऽ कथी कहत? जा, आरो निमन बात ना, विदेश में हमर बेटा लाइवे मतार बाबू के देख लेतै, निमन निमन डांस करबै से बेटा हमर कहते माय के ई स्टेप दही, ई स्टेप दही, बुझली? आ देखी, ओ तऽ मुँह के मुँह वाला बात भेल। धरू तऽ हमर बेटा के लाइव देखाबऽ चाहै छै डांस, एके बाजी कहबै कथी? कथी? आ सोनाया बाला मुआ, आ सोनाया बाला मुआ, नाचै छी स्टाइल में। नाचैत रहू, हम जाइ छी फोन कऽ के अहाँ बेटा के कहि दिए लागी। कथी बजले? कथी बजले तो? बमाइ गई। कथी बजले तो? धो छी कहीं के झगड़ा लगबै छै। वायरल होबा के सोचना ख्याल में आयल, वायरल हेबे तब ना लोग कहतो जे हाँ, ये कलकत्ता वाले के पुतहु है। हमरा वहाँ बेइज्जती नहीं होबा के हब, चार गो गारि नहीं सुन के ह। तऽ घर ने बैठ, घर ने बैठ, आ याग घर ले तऽ वएह याग मुँह ने ढारि दी। हे, कथी करै छी जे? पकड़ू ने मोबाइल। मुँह लागल नहीं बाजा के, बुझलियै? आ तोरा नहीं निमन लगौ तऽ घर जो। लोग के जुआन जुआन पुतहु बेटी सब घर में रहे नुकाले, ई बूढ़ भ के छमर छमर करी। देखबी तऽ आँखि तऽ फाटि जेतौ मतार के। कहि दे। केहन केहन बुढ़िया सब बनबैत रहै है, एकदम बूढ़ा पकल पकल केस। हाँ। ओ रहै बनबैत। एकटा एहि गीत पर बनाउ। कोन? कमर हिलेला हो, कमर हिलेला। कते गर्मी केने है, पानियो नहीं पड़ी, झुट्टे के गरम कसने। ये अठीबा यही के साउस है नहीं? सैया ढोरी चटना बा, सैया ढोरी चटना बा। देखियो तो वह है नहीं? हाँ जी, बुझाए तो है ओकरे जिका। बुझाए नहीं, वह है। लाज विचार नहीं है ये करती सास के नचनिया जिका नचाबी छियै आँय? कोन ढंग के आदमी छियै, केहन खानदान में छियै अहाँ बियाह कऽ लेने? ये करती लाज शरम नहीं होइ है। दुनू सास ससुर एके रंग के भऽ गेल, नटुआ नटनिया। ए तो हमरा की पता, हमरा कहिए केने वीडियो। आए तो समझाबी तो कथी भऽ जेतै आँय? यहाँ सबके घर में यहाँ ने ऑर्केस्ट्रा में नाची है। बस भऽ गेलै, जाओ। हमरा सबके यहाँ सास ससुर रहती ना तो जाकर जहर पिया देती, नहीं तो फांसी लगा देती। नहीं चुपाब। क्यों आदमी ओकर अति लाज नहीं लगी है? आइ भौजी, यहीं के बाप मतार है, देखी त। ए राम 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 केहन गीत पर टिकटॉक आ एको एको रत्ती एकरा समझाबै नहि छियै एहन गीत पर बनबै एको रत्ती लाज शरम नहि होइए एकरा हैं केहन मतारि बाप है अहाँके जाइ छी फोन करल तब कहै छी बाप रे केहन गीत है सैया ढोरी चटना बा चुप अहाँ सब जौ कनिका बजऽ के मुंह भेट गेल तऽ सीधे बजऽ लग बाजऽ लाग कथी नीक बात कहै छी तऽ भरि दे लगे अहाँके चुप जाउ इले से तो लू ना जाउ नहि तऽ या कथी करू हम जाइ छी बुढ़िया के जोश चढ़ल है के जाइ छी फोन करल ई बुढ़िया के हम हे भगवान केहन घर में बियाह भ गेल कनिको नहि सोची बुढ़वा बुढ़िया आइए केहन छी यहाँ अपन सास ससुर के वीडियो देखलिए या देखलिए केहन खराब गीत बनाए बुढ़ारी में जवानी खोजी हबे तऽ हमरा के लाभ छी कह ओके जाके कहियोगा ना सब आदमी हमरे अभी ताना मार तो यहीं के सास हबे न तऽ केकरा कहिएगा तऽ मरि जाओ हमर सास मारि दी हम दैया गे केहन खराब गीत है छी हमरा तऽ घिन लगे बौन गीत पर बनल अपन रास्ता नापू निमन रास्ता नापू छी तऽ दिक्क लगैया जा ना एक आदमी दू आदमी पूरा गांव के आदमी अथी कह कोन काम करिए कोन बूढ़ में ओकरा शौक जगलिए टिकटॉक बनावे के समझ में नहीं अभी हमरा गौना कैली बिछौना ऐली हाय रे हाय अरे गौना गैली बिछौना कैली नक से नथिया हटा दियो रे है का कही मोरा सैया के खेला रत पेनी में छेनी सटा दी रे रत पेनी में छेनी सटा दी रे रत पेनी में छेनी सटाई दियो रे कहीं वाला कहीं का यना यना कौन डांस होई है कि यना का रत पेनी में छेनी सटा ये हो है देखिए अभी हो वायरल होती हाँ कहते आगे कहै छी जे जे गीत पर कहब सब गीत पर आइ काल्हि लोक सबके देखै छियै बुढ़िया सबके हाँ। आगे मुँह ने कान आ तेहन तेहन खराब गीत पर बना दै है हाँ। वेहे बुद्धि सिखलियै आब हमहूँ वायरल होबी रोड पर चलबै एना एना कऽ कऽ लोक कथी करतै हैं जाय मुँह है जाय शरीर हेतै ने लोक देखतै हाँ देखतै की गाँव के कोई आदमी कहै तऽ हमरा लए पठा होतै पठा देबै की छोड़बै नहि हाँ ए अहाँके मतारी बाप पागल हो गेल बा आय कथी कोन भूत सवार भइल टिकट बनाओ के कथी कहै छी हम फोन कयने छलियै बाते नहि बुझ के हम करबै तऽ करबै गांव में हमरा केओ चल नहीं दिहबा कहीं तोर सास ससुर नचनिया बनि गेलो टिकटक बने खराब खराब गीत पर कहू त समय गेलियै बुढ़बा बुढ़िया पागल भऽ गेल है के कुत्ता कटने पागल हम सब जर जवान छी त हमरा सब गई माय गई लड़का वीडियो फेर लॉन्च भऽ गेलै देखिए यार देखियो ने यार अरे बाप रे बाप कैला सुनाबा छी हमरा देखाबा छी जानो नी रुकू ना गाना सुनू देखियो कमर केना ए, बंद करो ना झूठे के कमर लचकी है यहाँ जाओ ऐसे मोबाइल है हम तऽ देखबै यहाँ हम अपन नहीं देखबै केहन साउस है देखियौ तऽ गोर लागे कहै छी देख के अपना घर में देखियो हमरा केला कहब छी अहाँ सब केहन खराब गीत पर बनैने हबै या सुन ना त कह जे तोहर साउस से त तोरा नहीं त कह त पड़ोसिया के जेते कहला नहीं हैं? सबके मुँह साउस खुलि है यहाँ ठीक है कह जते गोलगप्पा के गेलियै ऐसे जाउ तऽ यहाँ सब जाउ तऽ कल चुप लैला से जाउ हमरा हमरा ए? अंगना में से चलि जाउ सुन ए केला भगबै छियै आ केहन केहन गीत पर बनबे हे भगवान गेलै से भागै से भागा हमर घर से नीक बात कहे त देह में लगे ए, जाओ भागा ऐसे निक हमरा से यहाँ सासु रहती नहीं तऽ बदल के नहीं हाँ, चुप। कल बड आइल बजल मन खुश भेलौ ठंडा के मिलौ केहन खानदान से छै आय बाप मतारी केहन तो ओहन निकलबे के तऽ कथ कहै छी हमरा आइ हम घरे छी हो ना मतारी के फोन के समझावे नहीं भेल नहीं बुझी बात हम कथ करियै अच्छा बात नहीं बुझे चल हम चल छी आ तोर मतार बाप के कहबै तू से ई सब छोड़बे कि तोरा बेटी के हम छोड़ियौ चल छौ पाँच कऽ के अभी हम हाँ अहाँके मतार साफ बिगड़ गेल हब लोक के घर में बाल बच्चा बिगड़े है यहाँ घर में अहाँके मतार बिगड़ल है बाप रे भर टोला के लोग आबे है उल्हन पर तर दिए लागी मार खराब खराब गीत पर टिकटॉक बनबी है यहाँ के मतार हम कथी कहिए हमर बात सुनी है भौजे कतऽ गेली माई आ रुकू बाद में फोन करै छी अहूँ टिकटॉक बनाबै छी हैं हम कला टिकटॉक ना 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 अहाँ के खानदान में ना टिकटॉक के भूत सवार भगल हम सबके बुझलिए ना अहाँ के बाटल छी अहूँ बनाओ टिकटॉक आ एकरो बनाओ हे भगवान ओना यार के बाजू नहीं हमरा अगतिया से अपने दिमाग खराब भेल हब दिमाग खराब भेल हवा आँय घर में रहै छी आ बुढ़िया के समझाबै नहीं छियै कथी समझैया उ धिया पुता है बूढ़ है उ एक नंबर के बुढ़िया है एक नंबर के खराब बुढ़िया बुढ़िया लूट आई गए कथी कैला तू यहाँ भऽ गेली से कहता पहिने कथी के बौआ वायरल भऽ गेली उहे त बूढ़ो में लहरिया लूटा या सया करी है ए लाज नहीं होय माई मेजबान एना कैला बजै छी ए मुंह से मेजमान नहीं कह हमरा अरे आइ काल्हि के जमाना मॉडर्न भऽ गेली हाँ। बूढ़ बूढ़ लोक सब गाँव घर में देखै छियै एना के नौआ उठा के एना एना कूदै है कथी ला जमाना चेंज भेलै तऽ वायरल होबा अरे कतबो मॉडर्न जमाना चलत है त अपन संस्कृति आदमी बिसरि जाता है हैं? ओहो वाला पबनी होते तऽ नहीं नहीं हम कहै छियै बुढ़िया सब एना एना कऽ के नचै है तऽ यहाँ जाउ ई साड़ी खोलू आ समी सरवाल पहिर लू आ तो ओहने चुप घूमू तो चुप जब अहाँ एना जे करबै त अभिता के बेटी पुतोह कथी करतै कहू त ए करे है कि लोग सब करे करी है बेटियों के लजाव ना जाबा केहन बात पुतोह ना जा ऑर्केस्ट्रा खोलू है ड्रामा ना। करब बेसी भऽ रहल है कथी भरल है अहाँ के तो दिमागे नहीं हब आय जब माय ओना करते अहाँ के समझाबक चाही ना समझाबै छी बाते ने बुझै कथी समझतै मेजमान हाँ। अहाँ चिंता नहीं करू हाँ। अहाँके तऽ नाम रोशन करै बस नाम रोशन नहीं नाम घिनाबै छी हमर पूरा गाँव हम चल दिया बा कुछ बैठ के पूरा गांव के लोग सब अबित रही उलहन दिया ताना मारे अबित रही ओहि दुआरे तऽ हम घर से बाहर नहीं निकले छियै एकरा चालि करम गानी वाला के कहैत रहिए मूर्ख पुतहुआ भेल तऽ कोनो बात नहीं मूर्ख जमाई नहीं चाही आ देखियौ तऽ आइ काल्हि के जमाना में जमाई भऽ कऽ एना बात कहैया ओ हम सब मूर्ख छी ना अहाँ बेसी इंटेलिजेंट छी एकटा बात करू एकटा काम बेसी नहीं हम बोलब अहाँ टिकटॉक छोड़ब कि हम अहाँके बेटी के छोड़ू हे कुछो कहलू हम अपन टिकटॉक नहीं छोड़ऽ वाला छियै छोड़ि देबै तऽ छोड़ि दियौ ओकरा हम टिकटॉक अच्छा नहीं अपन फैसला नहीं बदलबै कोन आदमी छी जे हाथ तो मेजबान देखली है। उतार रहतै बेच गए आय? तू टिकटॉक के खातिर बेटी के छोड़ लेती है उहे त बाबू उहे त गलती भऽ गेल गलती भऽ गेलै आ केन खराब गीत बनबै छी ये बड़ा गला मारे के दैया बेटी के जिंदगी बर्बाद भए त भऽ जाए लेकिन टिकटॉक नहीं छोड़ते स्टार बन टिकटॉक स्टार नचनिया रे करीबा रे करीबा रे आइ तोरा केना हमरा मारल भेलौ रे तोहर त तोरा त एते दिन से सहै छलियै हम हैं तू त हमरा बदनाम करे पर लागल छी आइ तू बेटी के घर उजाड़े पर लागल छी गाय आ तू खराब गीत बनेबी नहि टिकटॉक डिलीट कऽ देबै लेट कर कान पकड़ आइ दिन से नहीं बनेबै कान पकड़ आ बैठ उठ बैठ उठ बनेला त मोबाइल हाँ खोल बेटा जे देखलक या तऽ हमरा लग फोन कऽ के कहलकै कहलकै चलि जाय ला नहीं ला जहिया एबै तहिया आबऽ ला हम घर छोड़ि के चलि जाइ छी बनैती आब कहि दियौ माय के आब एकोटा जे टिकटॉक देख लेलियै हाँ। तऽ कहि दै छियै हम मेजबान। बेटी के चुपचाप घर पठा देब हम मेजबान बनेती। हमरा तऽ अबितो नहि छल टोलबैया सब सिखा देलक आब ओकरा हम खद ओकरा खतमे कऽ दियौ उड़ा दियौ हाँ या अपने बनेबै हमरा बेटीके दुख तकलीफ नहि दू उहे तऽ बुद्धि चलि गेलै ठेहुना मे आँय बूढ़ पुरान रहे धिया पुता के समझाबी आरो धिया पुता के नीक विचार दही अहाँ जे अपने उड़ी छियै तऽ धिया पुता तऽ कथी करतै आरो शांत रहू शांत रहू है मुँह तकै छै कि जल्दी से देबी चाय नाश्ता देबी बेटी जमाई उठो नहि चलू घरे